दीदी। कथी करै छियै? बैठल छियै। बाप रे बाप, दुनू सौतीन में तऽ बड मिलान हौ। हाँ दीदी, हमरा पेट में बौआ है ना, तऽ दीदी के बड खुशी है, उहे बात करै छलियै। एकटा बात कह तऽ, हम तऽ तोरा अपन छोटकी बहिन लेखा मानै छियौ ने। देखी, दुख तकलीफ करबी तू, 9 महीना पेट में बच्चा के राखबी तू, जन्मे भी तू, आ तू अपन संतान के ओहि बचनिया के हाथ में केना के दऽ देबी से कही तऽ? दैये देबै दीदी, तऽ कथी भऽ जेतै? हमर बच्चा ओकर बच्चा। देखी छोटकी, से बात नहीं है। उ है बाज बहिला, ओकरा दिल में दया धर्म नहीं है, आ कहियो पीत खीस में आबि कऽ आ कुछो कऽ देलको तोरा बच्चा के साथ तऽ तू कथी ला के रहबी? हम से कहऽ चाहलियो। दीदी, अभी ते उ हमरा अत्ते माने है, बच्चा हेतै तब तऽ आरो मानतै। हमरा नहीं विश्वास होए कि उ हमरा बच्चा साथ एना करतै। गै पागल, जब धन संपत्ति पर बात आबै छै ने तऽ खून तक के रिश्ता बदलि जाइ छै। उ केहनो तऽ सौतीन के बच्चा रहतै ने, उ केना मानि लेतौ, स्वीकार लेतौ? तोरा बच्चा को ओनाहिते छोड़ि देतौ? बात तऽ दीदी ठीके कहे। कहूँ हमरा बच्चा के दीदी कुछो कह देलकै तब? छोटकी, कथी सोचे लगली? नहीं कुछो दीदी, हमरा कनी कनी शंका मारे है, हमरा कुछ नहीं समझ में आवे है, कोनो रास्तो नहीं देखाई। अहूँ कोनो उपाय बताउ न दी। एगो बात कह तऽ छोटकी, उ जे अपन सोहाग तोरा हाथ में सौंप देलकौ खुशी खुशी बिना स्वार्थे के, उ जे तोरा माय बनेलकौ, आइ तक तोरा बच्चा के पछाड़ी लगल हो बिना स्वार्थे के, एहन दिन ने चलि आबो छोटकी जे तोहर घरो वाला हाथ से चलि जेतौ, आ तोहर संतानो हाथ से चलि जेतौ, आ ई सम्पत्तियो तोरा हाथ से चलि जेतौ। नहीं नहीं, हम तऽ एना नहीं होय देबै कोनो भी हालत में। हाँ तऽ बचाबऽ चाहै छी ने, अपना मुट्ठी में पठिया के केने रह, मुट्ठी में। ओहि बचनिया के बात नहीं सुन, ओकरा बात में नहीं कर, बुझलियै? हम तोहर जतऽ तक सोचऽ सकबो भलाइए सोचबो बहिन गै। दीदी, हम तऽ एना नहीं होय देबै। अपन संतान के लागी, अपना सुहाग के लागी हम कोनो भी कदम उठा सकै छी। हाँ बहिन, हम जहिना जहिना कहै छौ ने ओहिने ते तू कर, तब देखी उ बचनिया एक न एक दिन एहि घर से अपने निकलि जेतै, आ तोरा निकाले के जरूरतो न पड़तौ, बुझली? दीदी, हम तऽ ओते 6-5 नहीं बुझै छी, कोनो चीज हमरा जरूरी पड़तै तऽ अहाँ बतायब। ओए पगली, हम छी ना, तेरे टेंशन करै छी। हम जहिले कहबो तू ओहिले ते करैत जियो। हेतै। ले हम जाइ छी, फेर तोहर घर वाला चलू तऽ देख जेतौ बतियाइत, ओहो ले बवाल मचि जेतौ। हेतै दीदी, जाउ। सबसे पहिने हम अपना घरवाला के मुट्ठी में कऽ के रखबै तब ने सब ठीक रहतै, वरना तऽ नहीं। हंसकी, कोदारि लऽ के कतऽ जाइ छी अहाँ? हम खेत में जाइ छियै काम करे लागी। आइयो अते ठंडा मौसम में अहाँ जेबी काम कर? छोड़ दियो, काम उम नहीं होते, चलू घरे। केना के छोड़ दिए? अहाँ के हाथ कमजोर है, ने अहाँ करबे ने हम करबे तऽ केना के घर द्वार चलते? अहाँ जनी भ के काम कर सकबै? अहाँ छोड़ दियो, हम जन लगा देबे। आइयो एते पैसा है घर में से जन लगा दिए? जन कहूँ 100-200 लेते, 500 रुपया लेते, आ 500 घर में रहते तो साग सब्जी नहीं चलते घर में। आइयो हम रुपया के देखिए कि अहाँ के जान के देखिए? अहाँ दिन राति अते खतित रहे छियै, अहाँ के कुछो भ गेलै तब? हमरा हमरा कुछो नहीं हेतै, जाइ छियै धीरे धीरे काम कऽ लेबै। अहू ने बड़ जिदा आदमी छी, एके गो बात के पकड़ने के पकड़ने रह जाइ छी। आइयो एहिमे जिदा के कोन बात है? अपने घर के तऽ काम करै छियै ने, दोसर के तऽ नहीं करै छियै। चलू, हमहूँ जायब अहाँ जोरे। अहाँ कथी करै लए जेबै? आँय, झूठे के ओतऽ बैठल रहबै? आँय, जाउ न छोटकी असगरे घरे, छोटकी के देखबै, ताले हम रसे रसे काम कऽ के चलि आयब। हाँ तऽ जल्दी आयब, लेट नहीं लगायब। लो जाइ छी। कते जाड़ भऽ गेल है, सीधे हाथ गोर कनकनाइ है। तापले तापले तुन तुन मुन सबके जाड़ लगे रे, तोरो जाड़ लगे छौ? एके बारी तेहन शीतलहरी भऽ गेलै, नहि खाय के पिए के मन करे है, नहि कुछो मन करे है। मन करे आगि में से उठती न, आगे में सटल रहती। कथी करू अब, कतऽ जाउ एहन जाड़ में? अभी आगे लग बैठल तेरी के धुआं लागि गेल। चाची ये, अहाँ है जे बैसल छियै? हम तऽ अहाँके अंगना में खोजली ग। है कैला तू हमरा खोजले घुरी छा सब तर? कोन काम हो हमरा से? ये चाची, एना केना मुँह झाड़ झाड़ के बजै छियै? साफ साफ कहि दियौ ने, हमरा अंगना घर नहि आबे के लागी तऽ नहि आबि, लेकिन एना नहि बाजू। देखो कनिया, हम ई ना कहै छियो कि तू हमरा घरे नहीं आबा। हम ई कहै छियो कि आबा, लेकिन उल्टा सीधा बात सब आब नहीं बाजा हमरा लगी। ये हम कहले उल्टा सीधा बात बाजू, आब हम अपने में नहीं पड़ऽ चाहै छी, आब तऽ हम दिमाग से काम लेबै, दिमाग से। की तू दिमाग से काम करबा कनिया? बाप रे बा, सब चीज कह के तऽ तू धो देलहो। आब तऽ हमरा सुतलो राति में डर होइत रहैया। हाँ आ तऽ छीते छी डरबू एक नंबर का। तोरा की पता, सुतलो राति में चेहा चेहा उठैत रहै छी, कहूँ हमरा दूरा पर पुलिस ने चलि आबे। अहाँ तऽ छेबे के लिए डरबुक, आइ तक ककरो किछो भेलै गा जहाँ एते डरै छियै? ई बात सब छोड़ू आ हम कथी कहै छी से सुनू। कथी भेलै ये केकरा? कथी भेलै? उ बझनिया जे छै जेठकी, ये कते चालाक निकललै ये चाची। ये छोटकी बच्चा के पेट में राखना है, टाइम टेबुल दवाई खाए आ दुख झेले है, आ कहे है कथी जे बच्चा हेतै ना तऽ हमरा गोद में दऽ दिअ, नाच करब, गान करब, भोज करब, सब चीज करब। कते चालाक है। हे उ बझनिया एक नंबर के चौतरी है। देखो तऽ कनिया केना एहन बात उ सोचै है। मान के चलू बच्चा जन्मती कोई आ लेती कोई। उ तऽ हम होबै ने देबै, नहि बच्चा जन्मत आ नहि ओकरा हाथ में जेतै, ओकर मन के सपना मने में रहि जेतै। हे तू जे कर कनिया, लेकिन हमरा एहि बात सब में नहीं धरा। तोहर घर के बात तू जाना, कथी करबा नहीं करबा, केना होतो नहीं होतो। ये चाची अहाँ कते जल्दी गिरगिट जकाँ रंग बदलि लै छियै, अहाँके तऽ हमर साथ देबऽ के चाही। तो की करू, जेल में चल जाओ तोरा खातिर? तऽ हम कहली जेल चलि जाओ, मिलजुल के करू ने काम। तू तऽ काम तऽ ओहने करै छा, हमहूँ चाहै छी ओहि बचवा के बच्चा नहीं होय, तऽ हम की होय लागी जेल जाओ, पुलिसवा के डंडा खाओ। ये चाची ने अहाँके जेल जाय पड़त आ ने हमरा। देखू न हम केहन राजनीति फिट केने छी ना, छोटकी के दिमाग के तऽ पूरा भरि देने छी, आ हम जे जे कहबै से से उ करतै। आ देखै चलू न खाली। आइहे कनिया, ओकरा सबके पीछा आब छोड़ न दा, कैला रहै छा दिमाग खराब करी? आ बच्चा भइए जती तऽ की भऽ गेलै, छोड़ि दहो। ये केना के छोड़ि देबै? उ बंठवा हमरा पर हाथ उठेने है, अते आसानी से थोड़ी ना छोड़ि देबै। अभी तऽ बदलो ने हमर पूरा भेल है। हे कनिया, हमरा दिमाग खराब होइया, तोरा जे मर्जी हो से करा, हमरा नहीं कुछो कहा। ना चाची बड बजै छी, चलो हमरा एक गिलास तेल देबै, हमरा काम है। तेल लेबो, हमरो कमे होती। चला गुंटी, गुंटी ए कथी कहलियै आउ तऽ? खाना भेलै कि नहि? नहीं बनैली हम खाना। ये खाना नहीं बनेलियै कैला? कथी कर छलियै अहाँ घर में? ना झरै के नहीं बाजू, कथी एहि घर के हम नौकर छी से खाली खाना बनाऊ? आइए एहिमे नौकर के कोन बात है? अहाँ तऽ घर में कते बढ़िया करै छी काम धंधा, उ खेत में करिए, तऽ एहिमे उल्टा सीधा अकेला बजै छी। ए ओते हम नहीं बुझै छी। हाँ एगो बात, वो जेठकी से ओते साठ घाट नहीं राखब। हे आप पागल भऽ गेलियै? अहाँके ई उल्टा सीधा के सिखा देलक? के अहाँके कान भरि देलक कहू तऽ? कथी हम बच्चा छी से हमरा कान भरि देतै? कथी हम नहीं बुझै छी सब बात? देखियौ उ अहाँके कते मानी हबा, अहाँके छोट बहिन जेहन मानी ह, लेकिन अहाँ केना ओकरा बारे में उल्टा पुल्टा बजै छी? आँय हाँ हाँ कैला नहीं, उ तऽ बहु हबा, हम तऽ दुश्मन छी, सब दिन ओकरे पछ लेलियै, हमर पछ कहा लेलियै यार? के पागल, जेने उ हमरा लागी ने, जेने तूहो छे, उ गलत करबे नहीं करिए तो हम ओकरा केना बात कहिए से कहता? ए ओते बात हम नहीं बुझै छी, उ सौती से ओते साथ घाट नहीं राखब, नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं हत, बुझलियै? वही के एकरा हम केना समझाइए कहता? थसकी जे बुझते तो ओकरा मन में कते दुख लगते। पागल काहे के जे मन होई से बजी। चढ़ा दाना शिवा बाबू, देखू अहाँ जुआन जहान छी, हम बूढ़ वृद्धा छी, एना नहि करू। अहाँ देखू देखू अहाँ एकटा प्रतिष्ठित व्यक्ति छलियै, आँय आब जे एना करू तऽ लोक की कहत? आँय हँसत, ओना नहि करू। लोक के हम हंसै छी, लोक हमरा हंसतै? चढ़ा दाना सिहंता लागल, गोर लगै छै। हमर सुनू, एते मोट के काया जे हम पीठी पर धरबै तऽ हम सकबै से पहिले कहू तऽ? आँय हे भगवान, कहाँ छियै मोटायल? मोटायल नहि छियै, आब एहिसँ कते मोटातै लोक? चढ़ा दाना हमरा, हमरा हे भगवान, हमरा सिहंता लागल है, गोर लगै छियै काका, गोर लगै छै। सुना सुनू हमर बात सुनू। हम कहियो चढ़ले नहि छी बाबू। चढ़ै तर कोन आदमी छियै महाराज? अहाँके जे हम बोको पर चढ़ाबै, हमर तऽ डाँड़े टूटि जायत। ए तू जेतै? हे, हम 3 किलो छी, तोहर डाँड़ टूटि जेतै केना कने हमरा चढ़ा देने? बौआ हे, 3 किलो नहि, 3 क्विंटल में 3 किलो कम ओतबे होबा न तऽ आब बुझि लहो केना हम हमरा ओतऽ सम्हारबै। अहाँ आय कहू तऽ कतहु हम खसा देब, हमरो डाँड़ टूटि जायत। हम जो नहीं, हम जो हम चढ़बै तऽ चढ़बै नहि। कथी सौंसे देह उघारे है कि नहीं है? आँय देखू तऽ हम कते पहिरने छी से तऽ हमरा जाड़ लगैया, आ अहाँ उघारे छी, बुझाइए सौंसे देहमे गर्मी लगैया, खाली कानेमे जाड़ लगैया। आँय कहाँ लगे जाड़? नहीं लगैया, कानमे जाड़ लगैया। सरियाबैत रहू, हमरा जाय दी। ए चढ़ा ना, चढ़ा ना। कहाँ से हम फँसि गेलियै यऽ, केना ई भेंट भऽ गेली से नहि जानि। एकरा से हम चढ़ाब तऽ हम डाँड़ हाथ सब तोड़ि ताड़ि देती। केहुना एकरा से भागऽ पड़लै। हम चढ़बै। हमर सुनू ने पहिले, हम की कहै छी। नहीं, हम जान से चढ़बै। ई तऽ हमर जान बचबै बला। जान बचबै बला, बाप रे, हम जेबै। कहाँ फँसि गेली, कोन खेलामे पड़ि गेली, कथी ला हम चोरी गेली। छोड़बा रे, चलो ना, बुढ़बा कहे।